मतलब जब बुझे घर में दिक्कत चले है तो अत्ते कुछ बनाना जरूरी है। सुनत हेतै, बुझत होतै कि बुढ़वा केना फेर आइ बजे है। कहाँ गेलियै? निकलत कथी देन है? की भऽ गेल हिनका? बीमारी भऽ गेल, नीक नहीं हो खाय। की भऽ गेलै? की कहने छियै हम कि अगर दालि करै छियै तऽ सब्जी नहि करियौ, अच्छा सब्जी करै छियै तऽ दालि नहि करियौ। ई दालि भात सब्जी चोखा तऽ हिनका सबके नीक लागै छनि, बुझलखिन ने, तरकारी भात आ बगैर दालिके हमरा नहि ससरैए, बुझलै? ये तऽ एते जे खेबै तऽ कहिया तऽ घर चलतै? बुझै छी एगो छौड़ा निकम्मा ठहरे, कमाइ खटाइ हे बोलबा कते करतै बुढ़ारी। तऽ खायब नहि तऽ ओ दूगो करैला छलै तऽ करैला खराब भऽ जेतै, ताहि हम ओनाहिते भरुआ बना देलियै। हँ, आ बैगनके तरकारी बना देलियै, तऽ हिनका सबके मतलब राइटी भऽ गेलै। हँ? वएहमे रोटी बना लेतियै, ओकरा भुजिया कऽ देतियै। ओकरा भुजिया कऽ देतियै। हमरा जे मोन हैत ने से करब, बुझलखिन ने? आ बेटा निकम्मा छन तऽ बेटाके ई कहथुन कमाइ लेल, हम बहुते कहलियनि, हमरा नहि छै करैवला, बुझलै? जेना हम मास्टर छी आ विद्यार्थी के बौआ पढ़ तऽ पढ़तै। हँ, तऽ एहन बेटा जे छलै तऽ किछु बियाह केलै तऽ नहि करतै? हँ? अब लऽ नहि करतै तऽ बेटा ये बियाह बियाह- गर्दन काटि लखन से। हँ, सच कहै छी। मलफाइ तऽ केलियै, तहन गर्दन काटि। की मलफाइ करै छी? हँ, की मलफाइ करै छी? बात करै छै एगो, आँय? करै छियै एगो, जते करै छियै ने हिनका सबके आ जते बर्दाश्त करै छियै ने तते की सब अथी करै ये हम से नहि कहै छी। हँ, अहाँके मोन है तऽ अकेले बना लिअ कुछ। आब अते तेलगर बनबै छियै, करगर बनबै छियै, हमर बुढ़ारीके शरीर है। हँ, तऽ अकेले जे बना कऽ खा लेबै ने तऽ सेहो लोकके कहथिन गो, दुनू बाप बेटा तऽ तेहने छै। सुनलियै हँ? सएह ककरो तऽ हम कहै चर्चो छी। केलियै हँ? हम ककरो हम कहबो हमरा तो नहि है जे हम अकेले बना कऽ अकेले खा लेब, बुझलखिन ने? आ करैत ओ रहू। झूठे को किछो हम ए नहि खायब। अकाल जब पड़त ने घरमे तब कहबै कि बुढ़वा की कहै छै, बुढ़वा पहिले से चेताबै कथी छै। के अकाल पड़तै? नहि बेटा कमेतन खटेतन ने तऽ हमहूँ देखै छियनि, बुझलखिन? आ चलि जायब नैहरा? हँ, नैहरा चलि जायब, हम जायब। हम नहि तऽ बुझै छियै कि खा पका जेबै, घरके सुटाह कऽ देबै तऽ चलि जायब। सबटा हम सुटा कऽ देलियै? हँ, हम ही आब फेर बुझबै भऽ गेलै हँ। हँ, घरमे सब सामान आबि सब गेलै हँ। सामान आबि फेर गेलै। आबि जायब। कतेक जेना अछि, कतेक सामान आनि कऽ दै छै, कतेक अथी करै छै से। आ ये कनि बात बुझियौ, बड़ बुजुर्ग छियै, अनुभव छियै, अनुभवी छियै, की आगे होतै की पीछे होतै सब जानै छियै। हँ, तऽ एतेक अनुभवी छथि ने तऽ बेटाके कहथुन काम करैके लेल कतहु, बुझलखिन ने? हँ ये, ओकरा हमरा लगे है शपथ खेले कि काम करतै तऽ जेना मरि जेतै। हँ, तऽ शपथ खेलासँ किछो नहि हेतै, मरि जाय जाय जी जाय से कोनो मतलब नहि छै। समझैयौ। हमरा बहुत पैसा अहाँ चाही छियै, घरमे। समझैयौ। हँ, हमरा बहुत समझेलियनि, हमर समझलासँ नहि पड़ै छै। ये कतेक एहन थेथर होय जे बाप माय के बात नहि केलक, बहु के करे। बुझलियै? बात करै छी। आ बहु तऽ तेहने है, हम हम मिला दै है बस, जेना घर कतेक चले हमरा चले। बुझाव नहि छै ने, कतेक अथी करै छै ने जे हम जे कहबै सएह करतै। लड़ाओ लड़ाओ। हमरा नहि कोनो लड़ैके सिंह बढ़ल यऽ, बुझलै ने? हिनका सबके लड़ैके सिंह बढ़ि गेलनि हँ गोरे गोर। हम एहि हेबो दुआरे करै छै, कहलियै ततबो कि करै छियै। प्यार से समझाबै छियै, समझतै कि हँ ठीके है, जेहन घर है जेना चलै तेना चले। हँ, तऽ ठीक छै, तऽ रातिमे ने छुच्छे हम चोखा रोटी बना कऽ राखि देबनि आ खइहे, बुझलै? इहो तऽ हम नहि कहलियै हँ। बुझलै। छुच्छे बना दियौ आँय? छुच्छे बना दियौ। हमरा सब जहन एहने नीक लागै छै तऽ एहने हम बना कऽ राखि देबनि। कब? की करब? दसे दिन में नहीं पता चलल तऽ फेर हमर नाम मिश्री लाल। ई मनसा हमरा एतेक सुनबैया ने, ई मनसा हमरा मनसा कतौ नहि सुनबै एतेक छौ। नहि। आ ई मनसा कमैता खटैता तखन हमर एहने दिन रहितै? बस बस। हाँ? हाँ, कमैते कमैनी पर होइए आ नहि कमेतै तऽ कतऽ से होतै? हमरा तऽ इहो शक होया कि बुढ़ारी में आब हमरा अपने जे हाथ गोड़ डोलबे पड़त, बुझलियै? फेर ई मौगी ड्रामा कर, हमेशा जे छै ड्रामा कर, खराब करत बात। आबि गेलहुँ घुमि कऽ? हँ। हमरा पता छलै। कथी पता छलै अहाँके? जे अहाँके एकटा नहि तऽ काली सबटा बिल्ली पते है ने, रहै काली छै। बिल्ली, ओ हमेशा जे छै ने रास्ता काली बिल्ली, काटैत रास्ता रहै। काटैत रहै छै। हँ, तऽ कथी छलै? कतऽ गेल? तोहर पुतोह हेतै, लेकिन हमरा लेल कुलक्षणी है, बुझला? हमरो लेल तू कुलच्छा छौ, बुझल ने? अरे शुक्र मना के तोरा नसीब में ये, बुझलिही? हँ, तऽ तोरा भेटै छै ने, तोरा भेटै छै ने, ताहि दुआरे तू बजै छी। बाप भऽ के हम की करी? निकम्मा के देखली ने, आइ काल्हि बियाह हो जाए आँय? हौ, ड्रामा नहि कर, बुझला? जे जे पुतहु के कहै छहक ने से से पुतहु करै छह, बुझला? ओ करती तऽ ई नौबते नहि रहती। हम तऽ कहै छियै कि खेनाइए नहि बनत। लेकिन कथी खेबा भोरे भोरे जे आबि के जे खा लै छै तऽ कथी खेबा हाँ तू जे हफौड़ा? नमरी के नमरी नहि कमाइ छी पोसू ने जे तोरे पर मे तोरे पर हम उएह तऽ खा लै छी। इएह कमा कमा के आनी ने भोरे भोर बाला बाबू भैया हरियर हाँ का। तऽ लाज कथी नहि ले भरि दिन खाली चौक पर भरि दिन खाली बैसल ए, रहै तोरा छी। लाज छौ अपना लाज छौ नहि हमरा तऽ नहिये लाज नहि ने ससुर लग में बैस जा तऽ फुसुर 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 अरे हम बनेले बैसल बैसलै नहि, हम बैसल नहि। समझाबै छलै दिन हाँ। राति केना चलतै हाँ जल्दी। हाँ तऽ समझाबह बुझलह समझाबह एकटा तोरे पुतहु नहीं छौ। एक बात बता बुझलह ने? जब तक तू जाइ छी जे छौड़ा जरे घूमै छी खेलै छी ओहिसँ पेट भरि जाइ तऽ तोरा कथी दाँती लगै छै हाँ तऽ तोरा छोड़ सबके छोड़ दाँती दै लगै छै छी बुझलखिन ने छोड़ हैं? देलखिन ओ कहबी नहि नहीं छै जितना जे ये गो भूख छली नहि देखै तऽ छली तोर ऊपर बाप बारी। कते बिन बिन करू काम पर काम काम पर काम हौ। सिहल तो लगे है देखे के। हाँ तोरा से बहस नहि करऽ के हमरा तोरा दुनू से नहि करऽ के खाय के देबक नहि, नहि छै खाइ हाँ, नहि खाइ। नहि छै खाइ लेल जब तू हमरा गोदानबे नहि करबो तऽ कोन तरह के ए एना नहि सिखावा बुझल ने हम छै तऽ ओहो भेट जाइ छै अरे ओहो हम नहि तऽ चाहै छियौ तोरा आनि लौ जे कहबै तऽ हैया देखब चुटकी मे कमा के देखा ठीक छै ठीक छै करत जे करत छै नवाज निकले जैन तैना में तऽ घून लागल छै शरीर में गे कमाइ तोरा मे। नहि लागल छौ तोरा कमाइ में लागल घून नहि छौ लागल छै हैं? कमेते खटेते से हम कहै छी रोज की आइ चल भला केंतो चल ले काल्हि करत काम परसू करत काम हाँ कते तऽ नहि हम करबै कष्ट जहिया हमर मन मन करतै तहिया करबै काम कथी लेल करबै कथी लेल करबै जहन बाप नहि बुझै छै नहि नहि घरवाली बुझै छै तऽ कथी केकरा कहू लेल बुझबो करबै कथी के मनसा हम बुझबो हाँ हाँ तऽ नहि बुझबै तऽ तखन ने लऽ ले बुझबो। नमरी नमरी लऽ ले पूरा अपन नमरी अपने लगमो ठीक छै ने देखू अपन तऽ नमरी अपने नमरी लगमो लाग नमरी देखू ओ हमरा नहि देखऽ के शौक ये बुझल ने छोड़ दै छियै राति हमरा- खेनाइ पिनाइ किछो नहि बनेबै ठीक ए, छै ने थूर देबो, थूर देबो, कथी साथ बुझले? थूर देबो? देखियौ कनि हाथ लगा- अरे। हाथ लगा के देखियौ चैन से घर चले देबही ओ, तू हमरा देख अगर चाहे छी चले ना तऽ कमाही के कर हाथ गोड़ फैला हाँ तऽ देख ल लऽ जाइ छी अखने जाइ छियै नौकरी पर आ पैसा लऽ कऽ अबै छियै बुझला से तऽ जेब शौक खाली लगले। रखने रह शौक हाँ तऽ लगले शौक कि जरा पैसा देबऽ जरा देबऽ बुझला जरा खाय लए नहि देबही कते कमा के दऽ नहि देबही देबो खाय ले? नहि देबो खा ले, इएह खा ले। नहि देबो खा ले। खुश हो ना तू